सुनै जाय जाओ, सुनै जाय जाओ, सुनै जाय जाओ। सरकार के तरफ से आवश्यक सूचना, सुनै जाय जाओ, सुनै जाय जाओ, सुनै जाय जाओ। जकरा सबके राशन कार्ड नहि बनल अछि या जकरा बनि गेल छै आ ओहिमे सएके नाम छै, बहुके नाम छूटि गेल छै, तऽ बहुके नाम जोड़ाबऽके अछि या राशन कार्डमे आओर ककरो नाम जोड़ेबाक अछि से 14 तारीख के सुनि लिअ, 14 तारीख के सतभतरी गाछीमे ब्लॉक सब पदाधिकारी एथिन तऽ अपन अपन भतार कार्ड आ पूरा परिवारके फोटो लऽ कऽ सतभतरी गाछीमे पहुँच जाय, पहुँच जाय 14 तारीख के, 14 तारीख। नाम बताइए, क्या नाम हुआ, नोट करते हैं सर। हाँ। भऽ गेलै सर। प्रचार कर दिया? हाँ सर, 3 दिन से प्रचार केलहुँ हँ, आइ 4 दिन जे कहलियै ने, आइ शिविर छै, 14 तारीख छै। लीजिए खर्चा बर्चा लीजिए 40 रुपया। मुरही कचरी खाइएगा, बड़ी खाइएगा, चॉप खाइएगा, होगा तो चाय पी लीजिएगा। अच्छा सर, ई माइक लऽ लिअ। नहीं सर, ये हमरे माइक दे देखियौ। ठीक है, जाइए आप, जाइए। नहीं सर, एगो बात पूछऽ के छल। क्या है? हमरा तऽ जे जानकारी कहलियै सर, हाँ। से हम प्रचार केलियै। हाँ। तऽ कहऽ के मतलब हमरो राशन कार्ड बनि जेतै? अरे राशन कार्ड सबको बनेगा, हाँ। लेकिन शादीशुदा आदमी होना चाहिए, बहू होना चाहिए। जो लड़का है उसको बहू होना चाहिए और जो महिला उसको स्या होना चाहिए, पति पत्नी दोनों होना चाहिए, उसका बाल बच्चा अच्छा, होना चाहिए। कह के मतलब छै आ कि जकरा बहू नहीं छै तकरा नहीं बनतै। नहीं, उसको नहीं बनेगा। नहीं, नहीं, यह बात हमहूँ कहलियै। हाँ, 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 जिसको बहू होगा उसी को राशन कार्ड बनेगा। अच्छा, तो बहू के लऽ के आबऽ पड़तै ना? हाँ, हाँ। हाँ, यह बात हमहूँ कहलियै। आपके पास बहू है? हाँ है ना सर। है? है, लेकिन अगर है तो लेकर आइए, नहीं है तो नहीं ओकर बनेगा। नाम ओहिमे नहीं जुड़ल है सर। तो जोड़ देंगे। अच्छा। हाँ, जोड़ देंगे। बहू तऽ हमरा छेबे नहि करै, बहू तऽ मरि गेल छै, लेकिन या, या, या। एके आदमी के या, नाम बौआ, या, हमर या, छै। या, या। अगर बियाह कऽ लेबै ना, क्या नहीं बहना हाँ, छै? या बहू बना कऽ लऽ जेबै तऽ 2 गो के नाम रहतै तऽ आने डबल दे, अनाज आने, भेटतै। सब आने। या, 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 या। आइए, आइए, आइए। प्रणाम सर, प्रणाम। इधर आइए, इधर आइए। देखिए। इधर आइए आप लोग, इधर आइए। घुसू ना, सब खाले सर, हम सब प्रणाम। भीड़ लगेने छी, हम सब खुश काम रहिए। नहीं करब। अरे ये सबको यहीं रहने दीजिए, आप लोग इधर आइए ना। देखिए अब उधर एगो हैया है तो हम कथी करने जाएंगे? आइए ना, इधर आइए। चल, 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 चल। आइए, इधर आइए। इतना सारा बच्चा आप ही का है? हाँ, हाँ, हमरे छी। दैया अरे के बा। दैया। सरकार कहता है कि जनसंख्या पर कंट्रोल करे, जनसंख्या पर कंट्रोल करे, आ इतना बच्चा पैदा कर लिए। हाँ? हाँ? कौन बहन पोता हमको कमा के खिलाता है? कौन टाटी वाला हमरा कौन क्या हमको कमा के खिलाता है जो हमको बोलेगा तू जनसंख्या पर कंट्रोल करो? हम दो, हाँ? हमारे दो। ए। छोटा परिवार सुखी परिवार, इतना देखिए तो। हमार मोन 1, छी। 2, 3, 4, 5, 6, 7, 8 गो बच्चा। ए, एगो पेटो में छे। अरे तोरी। आ एगो नानी गांव में छे। कोई बात नहीं, क्रिकेट टीम खोल लीजिए, एक ठो देश बसा लीजिए, एक ठो जिला बसा लीजिए। खबरदार जे हमरा धिया पुता के बारे में कहला। अच्छा छोड़िए, नाम बताइए। हाँ? नाम बताइए। लिलिया जानवर। देवी। ए, धोचिया, पहले हम एलिए त हम ने करबै। हाँ, पहले हम एलिए या। पहले हम एलिए। अरे कौन आया पहले बताइए जल्दी, हम जल्दी। एलिए पहले। हम, हम ठीक है, आए। बताइए। लिलिया देवी। लिलिया देवी। सिया के नाम क्या हुआ? लील कुमार। लील कुमार। हाँ। पिलुआ है ने नाम छे तो। चलिए। हाय। लील कुमार। अहाँ के किया दे जा रही है? हमरा के लिए जरूरत। हाँ, एक सौ जन्मे ललका ढौरै देखिए, नहीं। इसमें ताकिए। इसमें ताकिए। झुक के, झुक के। इसमें ताकिए। हाँ। आँख में सो- आए, ठीक से ताकिए, ठीक से। हाँ, इस आँख में ताकिए। अरे। गौर से ताकिए। दिखाई दिया कुछ हो? हाँ। क्या दिखाई दिया? खाली छेद दिखाई दे रहा है। छेद के अंदर कुछ और है? शीशा। शीशा है। चलिए इधर आइए, इसमें फूकिए, फूक जोर से देंगे। फूकिए, फूक मारिए जोर से, और जोर से। हाँ। जते खा पी के लिए सब हमर पच चलिए, जा। हटिए, इस पर बैठिए। आई पर हम किया बैठबै? स्कैन करेंगे, चुत्तर का स्कैन करेंगे। अंगूठा का स्कैन होता है ना आधार कार्ड में, हाँ। लेकिन राशन कार्ड में चुत्तर का स्कैन करेंगे। बैठिए इस पे, बैठिए। चुत्तर के स्कैन अरे होइ छै। बैठिए ना, बैठिए। बाप जिंदगी में कहियो देखने रहते रहे तब ने। बैठिए, टाइम अहाँ नहीं है। कहियो देखलियै या? तब की नया नया कंपनी निकलै छै। अरे बैठिए ना। हाँ। सर, रुकिए, स्कैन मशीन भऽ पर लेंगे। गेल। हो गया, उठिए, उठिए। अब यहाँ पर बटन दबाइए। करंटो बटन दबा- लगते सर। नहीं, नहीं, वो लगेगा। बटन दबाइए। दबे है सर। अरे इसमें उंगली घुसाई ना भूर में। हाँ, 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 हाँ। हो गया, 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 हो गया। जाइए जाइए, आपका हो गया, जाइए। हो गया नाम। हाँ, हो जुड़ गया, गया। नाम जुड़ गया, हो गया। आइए, अपना नाम बताइए। हमार नाम? हाँ। शनिचरी के कुमारी। शनिचरी के कुमारी। हाँ। सैया के नाम बताइए। शनि, हाँ, सैया के। हाँ। पेंट मुत्ता कुमार। पेंट मुत्ता कुमार। हाँ। कैठो बच्चा है? 9 गो जन्मा है। हाँ। 10वां पेट में है। 9 गो जन्मा है। हाँ। 10 गो अभी पेट में है। आ 2 गो के अप्लाई किए हैं। अच्छा, अप्लाई किए हैं। हाँ। शादी हो गया है? पता, अरे शादी हुआ तब ना हम इतना जन्माए हैं। हाँ? अच्छा, शादी हो गया है। करता है। स्या क्या गो है? क्या गो स्या है? स्या क्या गो नहीं होता है। एक स्या के इतना बच्चा? नहीं तो तोरा बाप के है, तोहर पैदा कैल है सब। नहीं नहीं, ठीक है ठीक है, स्या एक गो है। लेकिन मैडम, हाँ, इतने बच्चे को आप पैदा किए हैं, इस पर बैठाएंगे, स्कैन करेंगे तो मेरा ये मशीने फूट जाएगा। तब पैसा कथी के लेता है सरकार? जो तोरा सबके पैसा देता है से कथी के देता है? अच्छा ठीक फूट है, जाएगा, खरीद लेना। ठीक है, पहले आप स्कैन दीजिए। हमरा बच्चा को धरिए। देखिए बच्चा को हम काहे धरी, कहीं मुँह देगा, हक देगा तब मेरा कपड़ा गिरा। हाँ है, देखिए देखिए देखिए, बच्चा मेरे पास नहीं रहेगा। पहले हमारा बेटे के स्कैन कर लीजिए। बैठाइए उसको। हाँ, बेटा पर बैठो। बैठो। हाँ हाँ हाँ। नहीं बैठेगा, सुनिए ना, दोनों माँ बेटे का एक ही बार स्कैन कर दीजिए। हाँ बैठिए, हवा नहीं छोड़िएगा, हवा नहीं छोड़िएगा, मशीन गर्मा जाएगा। हो गया हो गया हो गया। बोले थे आपको नहीं छोड़ने के लिए, मशीन खराब हो गया। छोड़ा पेट पर चढ़ गया रे, से दब गया। कंप्यूटर हैंग करने लगा। ओ my God, computer hang करने लगा। कौन बोला आपको हवा छोड़ने के लिए? ओह, कंप्यूटर काम ही नहीं कर रहा है, सर्वर डाउन हो गया। सर्वर डाउन हो गया? डाउन नहीं होगा तो क्या होगा? देखिए। अच्छा छोड़िए, ये वाला बाद में लेंगे। इसमें ताकिए, आँख आँख ताकिए, इसमें अच्छा से ताकिए। दोनों आँख से स्कैन कर रहे हैं। बच्चा को भी करेंगे। आइए सबको करेंगे, इधर बारी बारी से आइए। कर लो। आइए जल्दी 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 जल्दी, आइए आइए। हाँ। आओ। तू इधर आना। हाँ। आना। चलिए हो गया। हो गया। हाय, हमारे को छोड़ छूट गए। कौन छूट गया? इतना बच्चा इसमें भुतलाइया जाएगा ना। नहीं नहीं, सब बच्चा के हमरा राशन कार्ड में नाम होए के चाहिए। फूकिए इसको, जोर से फूकिए, पाइप में फूकिए, जोर से फूकिए। अरे जितना जोर से फूकिएगा उतना जल्दी राशन कार्ड बन जाएगा। जोर से दम लगा के फूकिए। अरे बा, महका दिए, महका दिए। कथी महका दिए? ये क्या कर दिए, ये क्या कर दिया? बोले आपको मुंह से फूकने के लिए, आप घर से फूक दिए। अच्छा ही मुंह से फूके या घर से फूके, फूकना ही ना था। महका दिए। एंट्री मारिए जल्दी। महका दिए, महका दिए। एंट्री मार देते हैं। जब पहले बार फूके तो ना, जोर आप से लोग अपने अपने घर जाइए, अभी सर्वर डाउन हो गया है, बाद में आधार कार्ड लेकर आइएगा। आप लोग जाइए जाइए, आप लोग जाइए जाइए। हमार नाम जोड़ाइए सब धिया पुता के। देखिए अभी सर्वर डाउन है। हाँ। बच्चा सबको भेज दीजिए, आप खड़ा रहिए। छोटा बच्चा को पास में रखिए, बाकी सबको भेज दीजिए। बउआ नहीं नहीं, एकरो भेज दै छियै। जा डिब्बा में दूध घोरल छै, एकरा धरा दियो। जा। अब सर्वर आएगा नहीं आएगा, अभी टाइम खा लगेगा। ले, परस के खा लिया स्कूल से हम तो जो आबै छियै हम राशन कार्ड बना के। हे आ पापा आइ तो तरकारी बेच के तो बैगन मोटका मोटका के ताइ के छाँट के 2 किलो रख देतै। हां बोलिए तो। बैठिए। हां अब सर्वर आएगा तब ना। आओ आओ। देखिए प्रणाम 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 प्रणाम। चिन्हलिए सर? हमरा श्याम बहुत प्रचार जे केने छलहुँ। हाँ अच्छा, हाँ। प्रचार जो करने के लिए दिए थे। जी जी। 40 रुपया। जी जी, वही है। हाँ हाँ सर। बहू को लेकर आए हैं। हाँ हाँ सर। नया नया शादी किए हैं क्या? जी है, की करबे सर। सर हाँ, बुढ़वा मनसा के एक जुआन बहू केना मिल गेलै? अब हमको क्या पता, हम तो पदाधिकारी है ना। शांत रहिए, पुलिस का काम करने दीजिए। जाइए इधर रहिए। पदाधिकारी है जे जे सर। हाँ क्या नाम हुआ इनका? नाम? हाँ नाम बताइए। हाँ, लुखिया देवी। लुखिया देवी। लुखिया देवी। हाँ। स्या के नाम बताइए। हाँ हमार नाम? हाँ हाँ, तो हमार नाम भले हाँ घंटी घाटा। घंटी घाटा। हाँ चलिए। तो बोलिए पिछवाड़ा का स्कैन देगा इस पे। मतलब पहले हमार काम करिए ना। कर रहे हैं, शांत रहिए ना। कनी शांत रहू ना। आया होगा तरकारी। पिछवाड़ा के स्कैन दीजिए। एहि पर बैसू। हवा नहीं छोड़िएगा, चुपचाप बैसिए आराम से। छपने रह बुझली, खोलिया नहीं बुझली ना, खोलिया नहीं। हाँ, छपने रहिए। 500 रुपया देबे। हो गया हो गया हो गया, उठिए उठिए। आइए इसमें ताकिए, इसमें ताकिए। अरे मुंह घार के, मुंह घार के। लाउ ना सर, हम अथी कर दे, की करा के छै? अरे उसको मुंह घार के उसके बाद बोलिए इसमें ताकने के लिए। नहीं सर, नया कनिया छै ना त कनी लाज होइ छै। तो देखेंगे ना, मुंह कान देखेंगे ना, फिर फोटो खींचना पड़ेगा ना उसको, जल्दी कहिए। फोटो छै घर में सर एकटा, से आनि के दऽ देब। अरे अभी सामने हटिए हटिए, हम खुदे देख लेते। हटिए, आइए इधर आइए, इधर आइए सर, आइए इधर, इधर आइए, चलिए। देखियौ सर, नया अहाँ केना देखबै हमर कनिया के सर, अहाँ इसमें केना ताकिए। केहन छै बुढ़वा मनसा, सठिया छै मुँह नहीं, पोता। तोरा बहू के मुँह नहीं देखता त केना? नहीं, भत्ता नहीं। कार्ड, राशन कार्ड सब। हो ना, हो, अरे आप बहू के शांत मुँह रहिए ना। बहू के मुँह नहीं देखा देबै, नहीं मुँह- नहीं देखा देबै। नहीं, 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 अहाँ तऽ पदाधिकारी छी, नहीं बनेते तो छोड़ दी जल्दी। ए, पदाधिकारी है, पदाधिकारी किसको कहते हैं? अच्छा, वही हाँ? है। दो बार पद दिया, अब हमको पदाधिकारी कहते हैं। सर हमरा नहीं ना बोलने आता है। अहाँ बैसू ना, हैं? अहाँके कोन मतलब है? बनि गेल ना। तोरा चक्कर में हमरा पछुआ गेल काम। ताकिए हमर छोरा इसमें। का नहीं नया खाता ना दूध हटाइए पिएला। घूंघट हटाइए। छोरा के बाप से ताकैत है, जेती रह तऽ पजिएता रह। ताकिए, मुंह घारिए, मुंह घारिए, ताकिए इसमें। हनुमान गान मुन सागर जे कपिस्तु बहु जागर श्या बहु सतनाम, श्या हटाइए, बहु हटाइए। सतनाम, श्या बहु सतनाम, अरे श्या बहु चोटा सतनाम। कहीं के, ये क्या है? ए, हटाइए हटाइए। सर क्या है? ई मौगी है या मर्दावा है? क्या है? की भेलै? ये कौन है? हाँ? कौन है? मुड़ी उठाइए। देखिए। बाप रे अरे बाप, धांधली हाँ? धांधली, राम दिन बाप रे देखा रे बाप। धांधली। हैं? पदाधिकारी को उल्लू बना दिया, पदाधिकारी को उल्लू समझ रखा है। हैं? मर्दावा को मोगी बना के लाया है राशन कार्ड बनाने के लिए। हैं? के ए, चोटा। के छी? क्या समझ रखा है? सर हम नहीं क्या छी। समझ रखा है, ये बताइए ना। बहुत पता अपना कथी करै छी? जा, ये क्या भेलै? कोरी ये क्या हुआ? ये कौन हुआ? फौती वाला। ये कौन हुआ? तोरा भैंसी चरबै ला भरि गाम हम तकने छी आ तू आया कथी करै छै? ई नुआ पहिर कऽ। हाँ, ई हाँ? के छियै? ई हमर बेटा है, करम फुटुआ। बेटा है? है, तो मम्मी बोली है, इसको ज्यादा शौक है। सब लोग भैंसी खोल के गेला, तू ही कथी? ई कथी छै बनेने? अरे बम पोता। मौगी बनने का इसको ज्यादा शौक है। ई ए, कथी पहिरने है? ए मैडम, तुमको बेटा के मौगी बनने का ज्यादा शौक है। ये बुढ़वा इसको बहू बना के लाया था राशन कार्ड हाँ, बनाने के लिए। गेदैया, गेदैया। पूछिए रे तो अपना बेटा से। पढ़ीबा, तोरा मौगी बना के शौक लागि गेलौ। हम बेटा ओहिला जनमैली, ओहिला जनमैली। ए, इधर आ, केहन इधर आ। भागल भऽ गेलै? क्या बोला ये बुढ़ा, क्या बोला, क्या बोला बुढ़ा? तू काला मौगी बनली से हाँ, कही। क्या बोला ये बुढ़ा, क्या कह के नहीं तो लाया नहीं है? हम तो ससार देबो, अंडी के तेल लगा गंडी तकली। नहीं, हाँ, हम क्या कह के लाया नहीं, हम है? कुछो नहीं कहा सर, हर कुछो नहीं। बोले पैसा वैसा दिया है? ई बुढ़वा लग क्या? गेल छलै। क्या बोला? 5000 रुपया। 5000 रुपया। 5000? गै माय गे अरे my, बाप। रे कोई तरह का तू छौरी बन जाता, तू छौरी बन जेबे ढौआ दे तू त। पैसा का चक्कर में लकवा वाला ले जाइए दिमाग इसको, ले जाइए इसको, ले जाइए। जकरा ई के हमरा बेटा के तोरा कोनो मौगी छौरी नहीं भेटलौ। आ गिरहत पढ़ीबा। गिरहतनी सुनू ना हमर बात। हम सोचलिए कि हम जेटा नाम छै तऽ 5 किलो भेटै छै, आ एकटा बहू के नाम जोड़ा देबै ना तऽ 10 किलो भेटत। ओ। गै दैया, गै दैया, देखी सरकार को चुतिया बना देबे लागल है। रे 5 किलो बहु जे मरि गेलौ तोहर तऽ 5 किलो ले लाबी तऽ 50 किलो रहबे रे बहु पोता। हे, तोरा भेटै छौ ना आइ दो बारह दिना आदमी तऽ के। एकरा लेलकै ना, तब देखेबै हमरा बेटा के। एकरा तऽ पंचायत बैठेबै जाइए गाँव आप में लोग हम। जाइए, मशीन को हम ले जाते हैं, ले चल जाते हैं। पढ़ीबा। सर, हाय, हमर आधार अथी राशन कार्ड कहिया सर बनेगा? जोड़ि दिअ ना सर। क्या जोड़ दे, क्या जोड़ दे? बहू के नाम जोड़ि दिअ। अच्छा। किछो नहियो बहू छै तैयो बहू देखा। छोड़ी, अरे बैग, बैग, अरे बार, बार, छोड़ी, ले जा। बना के लाया। क्या समझ रखा है? पदाधिकारी को उल्लू समझ रखा है। आपका तो मुँहे लगता है पदल अधिकारी के जैसे। तो सटप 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 करता। गाँव हमरा देहात जल्दी की बनाइए। मुर्ख चौपाट। जाइए, नहीं बनेगी। फिर मुर्ख चौपाट नहीं कहा हमको। घेरिया धसान बच्चा पैदा करते हैं, भूस भूस पाते हैं पदाधिकारी रे को। बोल पदाधिकारी पोता, हैं? रे तू हे कमा के खेबे? रे पदाधिकारी साला को ऐसे कीजिए, हैं? अरे गैर फटे चौक बैगन बेचे ला जाय छी तोरे, हैं? रे देखे, साला देखे, तोरा तोरा बाप से अरे जनमैले छी, पदाधिकारी तोरा से ऐसे काय जनमैले। कर रहे हैं? एक नंबर का मूर्ख औरत है, बदतमीज औरत है। पागल अधिकारी छै। देखे, जा, तोरा जा, झटके देबो तोरा, बार बार पदाधिकारी को तखन इस से तरह देख से लियो नहीं किया है। जाता है। नहीं किया जाता है। कैसा- तो किया कैसा ना तू राशन? हमारा राशन कार्ड बने रहो पोता। नहीं करेंगे, स्कैनर सबको ले जा रहे हैं उठा करके। ले जा। कैसा कैसा औरत आज सब है। तारीख से हमरा धिया पुता के बारे में मुंह पोता पशु आहा, काट देबो। पर ये क्या चढ़। कर रहे हैं क्या कर गलत रहे? जगह मत घुसाइए लाठी, गलत- फिर मेरा बहू रहेगा, छोड़ के हमको भाग जाएगा। भेले भाग जेतो, भेले भाग जेतो सारा दुआर। औरत नहीं कर, ए, नहीं करेंगे एगो हम, हमरे के तोकाइते ना हत। नहीं बनाएंगे घूस राशन नहीं कार्ड। खामे। आ तू राशन हमरा कार्ड हम नहीं बनाएंगे, जा रहे हैं, बना लीजिएगा आपको जिससे मन होगा। हम आप अपने से ऊपर सर को बोल देंगे कि हमको नहीं बनाना है गाँव भर ए में। जो ना, नहीं जो ना बनाना तोरे है। डिबिया तेज आर चल बंग पता, ऐसा ब्लॉक ऐसा पर महिला चल सब जेबै। होती है। अरे ब्लॉक पर जाके बना ले, वहाँ भतर पर भी पर हम ही जाके रहेंगे, सब। लेकिन तुमको नहीं बना देंगे। हमको नहीं बनाएगा। अरे तो